बढ़ैत ठंडी अपने सबके बीच एकटा धधकैत कविता लऽ कऽ उपस्थित भेल छी, जकर शीर्षक अइ लाज लिहाज। शुरुआत करऽ सँ पहिने अपन परिचय दऽ दी। हम शिवम कुमार चौधरी और कविता दिस आगू बढ़ै छी। आब ओ अन्हरिया राति कहाँ छै, आब ओ अन्हरिया राति कहाँ छै, भूत देखि लोक पराइत कहाँ छै। आब ओ अन्हरिया राति कहाँ छै, भूत देखि लोक पराइत कहाँ छै। जिनगी सभक सुखी छै मुदा, जिनगी सभक सुखी छै मुदा, आब ओ ठहाका सुनाइत कहाँ छै। आब ओ अन्हरिया राति कहाँ छै, आब ओ पूसक राति कहाँ छै, घूर तर लोक बतियाइत कहाँ छै। आब ओ पूसक राति कहाँ छै, घूर तर लोक बतियाइत कहाँ छै। सुख सुविधा तो बढ़ले जाइत छै, सुख सुविधा तो बढ़ले जाइत छै, मुँह पर मुस्की खेलाइत कहाँ छै। आब ओ अन्हरिया राति कहाँ छै, आब ओ अल्हुआ जनेर कहाँ छै, मड़ुआ रोटी मरचाइ कहाँ छै। आब ओ अल्हुआ जनेर कहाँ छै, मड़ुआ रोटी मरचाइ कहाँ छै। नीक निकुत सबहक घर बनै छै, नीक निकुत सबहक घर बनै छै, मुदा केओ निरोग बुझाइत कहाँ छै। आब ओ अन्हरिया राति कहाँ छै, गाँतीसँ जाड़ पड़ाइत कहाँ छै, तापैत रौद थरथराइत कहाँ छै। गाँतीसँ जाड़ पड़ाइत कहाँ छै, तापैत रौद थरथराइत कहाँ छै। कपड़ा लत्ताक दिक्कत नहि छै मुदा, कपड़ा लत्ताक दिक्कत नहि छै मुदा, वस्त्र ककरो सोहाइत कहाँ छै। आबो अन्हरिया राति कहाँ छै। दुख छोड़ि अरजल सुख सबटा, दुख छोड़ि अरजल सुख सबटा, होइल सबके संतोख कहाँ छै। दुख छोड़ि अरजल सुख सबटा, होइत सबके संतोख कहाँ छै। पढ़ल लिखल नवका पीढ़ी मे, पढ़ल लिखल नवका पीढ़ी मे, लाज लिहाज बुझाइत कहाँ छै। आब ओ अन्हरिया राति कहाँ छै, आब ओ अन्हरिया राति कहाँ छै, भूत देखि लोक पड़ाइत कहाँ छै। नमस्कार। एहि कविताक माध्यमसँ हम शिवम कुमार चौधरी अपने सबके बीच एहि ठंडी मे उपस्थित भेल छी। आशा नहि, अतीत पूर्ण विश्वास अछि जे ई कविता अपने सब गोटे के बड नीक लागल होयत। अगर नीक लागल हन तऽ सब गोटे एहि कविता के अधिक से अधिक शेयर करी और लाइक कऽ दी, और जे गोटे यूट्यूब के माध्यम से देख रहल छी से चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। अहीक संग जय मिथिला, जय मैथिली।